बाबा। हाँ। जेहन हमर घर वाला विदेश में छै ने। हाँ हाँ। 4-5 साल भऽ गेलै ओकर गेलखिन। 4-5 साल? हँ, ऊपरे भए गेलै। आहा हा। आब तऽ बुझि सकै छियै ने, हमहूँ एगो लेडीज छी। जी जी, बिल्कुल सही बात है। हमरा घरमे उड़ी बीड़ी लगैया, कहियो नहि आबै छै ओ। आब केना करू? देवरो सब नहि छै, केकरा जरे मन लगतै हमरा? आहा, हे प्रभु, बुझाइ छै चूड़ा दही तोड़ नहीं छै, पूरा छै। आइ तऽ पपुटि लेबो हम। बाबाजी। हाँ। कोनो उपाय छथिन एकरा लग? की करऽ पड़तै? हम अपने के मतलब नहि बुझलहुँ, हमरा खोलि के कहू। कुछो करैके मन होइ छै ने पंडीजी। हाँ। फीलिंग आबै छै ने हस्बैंड वाइफ वाला। ए हे हे। तऽ हस्बैंड छेबे। आइ रे तोरी के, पूरा जजमान और खेल पूरा ना मस्ती में छे। ओ राम सुफल बाबू, तहन छै पुजबे तुजबे वाला हौ? नहि छै अखनी एहि गाममे। जजमान छै पुजबे तुजबे वाला? नहि छै। नहि छै? नहि छै। ऐसे पहले तू कथी ने बदल रह जजमान? कहाँ बदलिए रहे? दही चूड़ा बेसी खेलक। हाँ, देखे चल लेने छी। हाँ। संगे में। जाउ जाउ, ठीक छै। बाल बच्चा ठीक छ न? हँ, ठीक छै। धिया पुता? ठीक छै। आ बौआ बुच्ची केना छ? बढ़िए छै। हाँ, ठीक छै, नीक जान चलियो। हाँ। आनंद रही, आनंद। अच्छा। पंडित जी के आशीर्वाद छ। अच्छा, ठीक भए जेतै। ठीक भए तऽ कनि कुछो बिगड़ तिगड़ गेल छ? नहि। नहि बिगड़ल छ, ठीक छै। हाँ हाँ, वएह बात छै। सर राम सुपल बाबू हो, तहन पूजबे तुजबे वाला बौआ, तोरा घरमे पूजा पाठ छ, नहि छ? एक थारी चूड़ा, एक थारी दही खेलो पूरा। जजमान, रुका रुका रुका। है पूजबे तुजबे वाला? बुझाइ छै जजमान नहि छै एकरा घरमे पूजबे तुजबे वाला। एहिना होइ छै, सब रङ्गके आदमी भेटै छै। कहाँ जजमान छै पूजबे तुजबे वाला? नहि छै। नहि छै? नहि छै। पंडीजी, एहिना मढ़ाने रहि जेतै? छै छै, बैसाखमे। बौआ, पढ़ै लिखै छौ कि नहि? नहि पढ़ै छियै। नहि पढ़ै छ? हाथ ताथ देखेबह? लाबऽ, देख दै छियै हाथ। हम टका पैसा नहि लै छियै, हम रुपैए टा लै छियै। की नाम भेलै? सुनील चौधरी। सुनील चौधरी, कुम्भ राशि छियौ। तू पढ़ै नहि छ? कहलहुँ की? हाँ। छै ने सही बात? हाँ। तोरा दूगो कनिया हेतौ, ताहिमे एगोमे 1.5 गो धिया पुता, एगोमे 2.5 गो हेतौ। नीक जाँच से रहबह, फैमिली तोहर बहुत खुश रहतौ आ कनियाके तू बड मारबह, हमरा पूरा पूर्ण विश्वास छै। ले, हम आशीर्वाद दै छियौ। सास ससुरके डंगे आ बाप मायके झाँटियह। हो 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 हो, हम पंडित जी, हमर नाम है चटपटिया पंडित जी। छै पुजबे तुजबे वाला? पंडित जी। हाँ। प्रणाम। खुश रहू, खुश रहू। की कहू पंडित जी, बड़ दुख में छी हम। की भेलहुँ अपने के? हमर घर वाला विदेश में छै, हमर मन नहि लगैया। मन नहि लगैया? केना ने केना मन होइ छै। एकर मतलब हम नहि बुझलहुँ अपने के बात। बैठथिन ने, हम कहै छियै, बैठथिन। हाँ, कहू। बाबा। हाँ। जेहन हमर घर वाला विदेश में छै ने। हाँ हाँ। 4-5 साल भऽ गेलै ओकर गेलखिन। 4-5 साल? हँ, ऊपरे भए गेलै। आहा हा। आब तऽ बुझि सकै छियै ने, हमहूँ एगो लेडीज छी। जी जी, बिल्कुल सही बात है। हमरा घरमे उड़ी बीड़ी लगैया, कहियो नहि आबै छै ओ। आब केना करू? देवरो सब नहि छै, केकरा जरे मन लगतै हमरा? आहा, हे प्रभु, बुझाइ छै चूड़ा दही तोड़ नहीं छै, पूरा छै। आइ तऽ पपुटि लेबो हम। बाबाजी। हाँ। कोनो उपाय छथिन एकरा लग? की करऽ पड़तै? हम अपने के मतलब नहि बुझलहुँ, हमरा खोलि के कहू। कुछो करैके मन होइ छै ने पंडीजी। हाँ। फीलिंग आबै छै ने हस्बैंड वाइफ वाला। ए हे हे। तऽ हस्बैंड छेबे। बाप रे बाप, पूरा छुआ देलहुँ हमरा अहाँ। कनियो अहाँके शरम नहि लगैया? आब पुछलक कथी तकलीफ छै तऽ हम अपन तकलीफ बतेलियै। कहले गप दै छियै, कहले हटि कऽ रहबै तब ने बुझतै पंडीजी एहन नहि छै। बादमे तऽ सर पेट देबै, चुड़ा दै छै। आ पंडीजी। हाँ, हाँ। बाबा केना हमर तकलीफ दूर नहि हेतै? बैठथिन ने, बैठथिन ने। आब अहाँ कहै छियै तब तऽ हमरा दुख बुझा पड़तै। जी बुझि देथिन। कतऽ बुझऽ पड़तै, कोन ठाम? कतऽ बुझि देथिन बाबा, कतऽ नीक हेतै? हे कोनो अढ़मे चलू, कोई केओ देख लेतै तऽ बड्ड मारि मारतै हमरा। मारि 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 कथी लए मारत अहाँके? अहाँ बुझिते छियै ने। ले चलू तऽ यौ, अहाँके हम सब चीज देख दै छियै। एहीमे घुसू, एहीमे। आइ दही जाइ सर पेट देबै। भए गेलै पंडित। भऽ गेलै? आत्मा के संतुष्टि मिला? अगर मन लगा तऽ हमरा जल्दी बोला ले, फोन तोन कऽ ले।